और नजफगढ़ के कार्यकारिणी सब गोटे के हम स्वागत करै छी और जय मिथिला कहै छी। बहुत नीक लागि रहल अछि, खास कऽ मिथिला स्टूडेंट यूनियन के कहियो कार्यक्रम होइ छलैया तो ओहि कार्यक्रम में हमेशा देखै छलै कि यूथ रहै छलखिन हेँ, 25 साल 26 साल 22 साल के बच्चा। प्रशांत भाई और आई चंगेरा नजफगढ़ में एहि प्रांगण में बहुत रास हमर चचा हमर भैया बैसल छथि, तऽ ई एकटा आशा के किरण सेहो छै मिथिला स्टूडेंट यूनियन के और समूचा मिथिला के कि कतौ ने कतौ अहाँ सब अगर एक्टिव हेबै, अहाँ सब अगर मार्गदर्शन देबै तऽ मिथिला स्टूडेंट यूनियन के जे एकटा फोर्स छै, यूथ के फोर्स छै, हम सब सब आदमी बुझै छै यूथ के फोर्स केहन होइ छै, बहुत उग्र होइ छै, दिशा के अभाव होइ छै, पता नहि चलै छै कि कोन दिशा में जेतै, किम्हर जेतै, केना बहतै। तो ओतऽ जरूरी होइ छै कि हमर अभिभावक, हमर चचा, हमर घर के, हमर गार्जियन हमरा सबके नीक राह देखेथिन, हमरा सबके मार्गदर्शन करथिन और हुनकर जे अनुभव छै ओहि अनुभव से यूनियन के आगा बढ़ेथिन और मिथिला के नाम समूचा विश्व में आगा बढ़ेथिन। दिल्ली में बहुत एहन क्षेत्र छै जतऽ अपने सब बहुत मात्रा में बहुत संख्या में रहै छै, बहुत एहन क्षेत्र छै। ओही में जय बिहार से ई चीज के शुरुआत भेलै कि हम सब हर जिला में एकटा प्रवासी मैथिल के सम्मेलन करब, एकटा समागम करब और हमर जो ओहि क्षेत्र में कम्युनिटी के हेड छथिन, जो एहि क्षेत्र के रिप्रेजेंट करै छथिन, हुनका हम सम्मानित करबनि और हुनका से मिथिला के विकास के लेल, हुनका से मिथिला के विकास केना हेबाक चाही ओहि के लेल हुनका से मार्गदर्शन लेल जेतै, जकर शुरुआत आइ कयल गेलै। ताहि के लेल हम नजफगढ़ टीम के सेहो बहुत बहुत धन्यवाद दै छियनि और दिल्ली के बाकी जिला में सेहो हर रविवार, आब जेना अगिला रविवार के हिनकर सबके आगा के प्रोग्राम छनि कतौ, ओहि के अगिला रविवार के आगा के प्रोग्राम, तो दिल्ली तो मैथिल बहुल क्षेत्र छै, तो हर क्षेत्र में हम सब जाकर और एनाहिते 50 आदमी एलखिन, 20 आदमी एलखिन, ओ 20 आदमी आई मिथिला स्टूडेंट यूनियन के उद्देश्य जानि कऽ जा रहल छथिन और ओ 20 आदमी अगर चाहथिन तो 2000 आदमी बनेनाइ कोनो बड़का बात नहीं छै, आराम से। मिथिला स्टूडेंट यूनियन के जन्म मिथिला के क्षेत्र और मिथिला के छात्र के विकास के लेल कयल गेल छै, गैर राजनीतिक तरीका से। कतौ से एहिमे कोनो राजनीति नहि छै। भऽ सकैया आइ जखन एहि कार्यक्रम के बाद अहाँ जेबै अपन घर पर में, तऽ अहाँके घर के बगल वाला कहता कि हो ओ सब तऽ आम आदमी पार्टी के छै, ओ सब तऽ बीजेपी के छै, ओ सब तऽ कांग्रेस के छै, तऽ सुनि लेबै आ कहबै कि एकटा प्रूफ हमरा दऽ दिअ और जे बच्चा हमरा सम्मानित केलक एतऽ ओहि बच्चा के हम थप्पड़ मारब बजा कऽ। एकर परमिशन मिथिला स्टूडेंट यूनियन के राष्ट्रीय अध्यक्ष हुआ के नाते हम अहाँके दऽ रहल छी। ई तऽ अपन एकटा घर के संस्था छै यौ। एकटा भूखल आदमी लाइन के आखिरी में खड़ा छै, ओकरा भूख लागल छै, हल्ला करै छै, तऽ ओकरा अहाँ राजनीति कहि लियौ। एक एकटा बच्चा 10 रुपया 20 रुपया अपना जेब से लगा के ऑर्गेनाइज करे छै, या अहाँ से गेलक मांगल है, पक्का मांगने है तो अहाँ से 100 रुपया दऽ दियौ चचा, 200 रुपया दऽ दियौ चचा, कार्यक्रम करबै। राजनीतिक पार्टी अबै छै मांगल है यौ, ओकरा तऽ बड़का बड़का इंडस्ट्री वाला दऽ जाइ छै लाखक लाख करोड़क करोड़, किया हेतै अहाँ ओतऽ मांगल है? ओकरा तऽ विधायकी फंड छै 10 करोड़ के 1 साल में, 5 साल में 50 करोड़, सांसद के फंड छै 20 करोड़, पूरा साल में 100 करोड़, कतऽ जाइ छै पैसा? सवाल किया नहि उठाबै छियै? हमही सब उठेबै ने। दोसर जनरेशन हेतै यौ, या अपन जे छोटका छोटका बच्चा छै एखन से मैथिली बजतै कि हमही सब ओकरा सिखेबै बजनाइ? सिखेबै ने। एते समृद्ध जे अपन समाज छलैया, हम तऽ बच्चा छियै, आब सिखलियै या 25 साल उमर छै, आब सिखलियै मैथिली की होइ छै। हमहूँ किछु दिन पहिले अपन कैरियर में लागल छलियै, सब लागल रहै छै, लागऽ के चाही। कैरियर में किया नहि लगबै? हम बढ़बै तहन ने आगाँ बढ़तै मिथिलो। तऽ अपनो कैरियर के स्पॉइल करे के जरूरी नहि छै। जते भी हमर सेनानी छै, हम सबके कहै छियै, जरूरी छै कि हमर जे स्पेयर टाइम होइ छै, जकरा हमसब इस्तेमाल नहि करै छियै या इस्तेमालो करै छियै ताश खेलऽमे, खैनी चुनावऽमे, दोसरके खिधांस करऽमे, ओ समयके हम उपयोग करबै मिथिलाके आगाँ बढ़ाबऽ। तऽ बस इएह चीज छै। और आइसँ एहि प्रांगणसँ एकटा छोट सन प्रण कि हम 10 मिनट, ज्यादा नहीं, 10 से 15 मिनट हम मिथिला के, मिथिला स्टूडेंट यूनियन के चर्चा हर चौक पर में हर व्यक्ति के जे हमरा मैथिल मिल गेलै, कतेक सगा संबंधी। अब अहाँ एतऽ छियै, सम्मानित योग्य छियै, तऽ कम से कम हजारों आदमी तऽ पक्का अहाँके जनैत हेतै। एहन कोनो बात नहि छै कि नहि जनैत हेतै। और 1000 व्यक्ति में से 10-20 व्यक्ति के अगर अहाँ बता देलियै कि हो मिथिला के लेल कोनो आंदोलन चलै छै, हमरा सबके सेहो साथ देबऽ के चाही एहि आंदोलन। और की छै, बच्चा सब मेहनत करै छै, कनि प्रोत्साहन दऽ ने दह। ई हवने छै ने यौ, यज्ञ छै ने। कोनो क्रांति बिना यज्ञ से होइ छै की? तो यज्ञ में हमसब नहि जाइ छियै। कतौ यज्ञ होइ छै तऽ चप्पल धो खोलि लेलहुँ, पैर धो लेलहुँ आ कनि आहुति लऽ के एना कऽ के यज्ञ में धऽ देलहुँ, स्वाहा कहि देलहुँ। एनाहिते करबै कि नहि करबै? करबै तऽ आगाँ बढ़ि जेतै। 5टा व्यक्ति शुरू केने रहै यूनियन, ज्यादा दिन नहि भेलैया। सरस्वती पूजा के दिन छलैया, 14 जनवरी 2015 या 15 जनवरी 2015, देख लेबै, ओही आसपास सरस्वती पूजा छलै 2015। 5 आदमी हमसब बैसल छलियै। काफी दिन से मिथिला के लेल काम करै छलियै बुढ़वा सबके साथ, लेकिन विद्यापति समारोह तक सिमटि देलखिन पूरा के पूरा मिथिला के। किया होइ छै विद्यापति समारोह? हम खिलाफ नहि छी, ओहूसँ हमरा संस्कृतिके समृद्धि होइ छै, हमर लोक एक ठमन बैसै छथिन, हमर बातके मानै छै, लेकिन ओतहि तक किया सीमित करबै यौ? आओर आगाँ नहि बढ़यके छै? सिर्फ सांस्कृतिके कार्यक्रमसँ तऽ भागैत रहू, मिथिला छोड़ैत रहू, 10 बाय 10 के कमरामे रहैत रहू, रोजगारके लेल गारि मारि सुनैत रहू आ सुनैत रहब, सुनि रहल छी। तऽ दिमागमे एलै ई चीज। उमर रहै 22 साल, 22 साल के रहिए। बच्चा में जे होइ छै ने, ओकर एकटा जुनूने अलग होइ छै। बच्चा जिद्दी होइ छै। रिपीट छै, रिपीट छै। ओकरा ओतेक ज्यादा फ्यूचर के पता नहि होइ छै, ओकर दिमाग डाइवर्सिफाइड नहि होइ छै, 25टा चीज ओ नहि सोचै छै। ओकर दिमाग में कतौ क्लिक कऽ गेलै कि सही तऽ बात छै। ओ किया क्लिक केलकै यौ? हम जतऽ पढ़ै छलियै ओहो मास्टर मिथिले के, हमहूँ मिथिले के, आ पैसा दै छलियै दिल्ली में। कॉमर्स के बच्चा छियै, दिमाग में आबि गेलै कि 7 करोड़ के आबादी हमरा आ 1.5 करोड़ के आबादी वाला दिल्ली के चाकरी करबैयो। तऽ एकटा जोश एलै कि लड़बै, आ 5 आदमी से शुरू केलियै, 5 लाख तक चलि गेलियै। 3.5-4 साल हुअ वाला छै, आब जनवरी में भऽ गेलै 4 साल। आ 12 राज्य में काम करै छियै। तऽ केना करै छियै? चूँकि अहाँ सब साथ देलियै, अहाँ सब आगाँ एलियै, विचार के मनलियै, ताहि दुआरे आगाँ एलियै। और एक बेर फेर हम सब आदमी से आग्रह करब कि एहि बच्चा सबसे अगर कोनो गिला शिकवा हुए, अपन बच्चा से गिला शिकवा नहि होइ छै यौ? बेटा के मारे नहि छियै? दऽ दै छियै चमेटा, चल, कि भगा दै छियै घरसँ? फेर राखि लै छियै ने कि चल, तोहर गलती भेलो, गलती बतेबो। तऽ गलती बतबियौ। ई बच्चा सब छै, कतौ भी अगर गलती होइ छै, हमहूँ बच्चे छियै, गलती बतबियौ कि तोहर गलती छौ। आ गलती बतेला से नहि होइ छै, ओकर समाधानो बतबियौ कि बौआ, ई गलती करै छै, एकर समाधान ई हेतै। आ तहू से नहि सुनै छियै तऽ हमहूँ छियै, हमरो कहि देबै। मिथिला स्टूडेंट यूनियन कतौ भी गूगल पर में सर्च कऽ लेबै, रोशन मैथिल कॉन्टैक्ट नंबर मिल जायत, लेकिन साथ दियौ। और एकटा बस 5 मिनट 10 मिनट चर्चा कहलकै ने, तनसँ नहि देबै। तनसँ अहाँ केना देबै? तनसँ अहाँके समय नहि रहैया। समय किया रह? बाल बच्चा छै, घर छै, माय बाबू छै। अहीँके ऊपर छै ने यौ, अहीं सबके ऊपर छै ने। 10,000 20,000 50,000 हमसब कमाइ छी, ओहिमे सब रंगके खर्चा, तऽ समय तऽ मिलबे नहि करतै। एक दिन रवि मांगै छी अहाँसँ, ओहो सब रवि नहि मांगै छी, 3 महीना 4 महीनामे कहब चचा तऽ अहाँ आइ एहि रविके अबियौ ने हमरा ओतऽ, किछु बात करबै, किछु विशेष बात हेतै हमरा आपसमे मिथिलाके लेल, तऽ ओहि दिन आबऽके छै। तऽ तनसँ नहि मांगै छी, धनोसँ जतबे हुए ततबे दियौ, 1 रुपैआ 2 रुपैआ 5 रुपैआ 10 रुपैआ। एगो पान शिखर खेबे करै छै लोक, मिथिलामे पान तऽ एगो प्रचलित छै, 10 रुपैआके एगो खिल्ली पान होइ छै ने, तऽ कहियो जेना हमसब डाइट पर नहि रहै छियै तऽ चाय नहि पियै छै, नहि नहि चाय नहि पियब, डाइट पर मे छी, खराबी करत, तऽ दिमागमे राखि लेबै कि नहि नहि मिथिलाके डाइट पर मे छी, एगो पान नहि खेबो आइ, एगो पानके 10 रुपैआ मिथिला वाला लए राखि दै छियौ, आ जहिया ओ बच्चा एतै ओकरा दऽ देबै कि बौआ रे ई 10 रुपैआ तोहर छौ, राखब। आ साथमे ओकर हिसाबो मंगबै कि बौआ हो 10 गो रुपैआ जे तोरा देलियऽ हम, ओहि 10 गो रुपैआ के खर्चा कतऽ केलहक ओकर हिसाब सेहो दहक, नहि तऽ आगा बेरसँ नहि देबऽ। एना कहि कऽ मिथिला स्टूडेंट यूनियन के बच्चा नकारा निकम्मा नहि छै, एतऽ लाखों कमाए वाला बच्चा सेहो मिथिला स्टूडेंट यूनियन में छै, और जे 10,000 5,000 के नौकरी करै छै सेहो छै, लेकिन सबके जज्बा सबके जुनून एके रंग के छै। तऽ मन से चर्चा करियौ, कतौ मिल गेलै चौक चौराहा पर में एके गो छोट सन बात यौ, तऽ हँ मिथिला के लेल सुनलियै आंदोलन होइ छै, मिथिला स्टूडेंट यूनियन वाला बढ़िया करै छै, साथ देबाक चाही हमरा सबके, बस भऽ गेलै, एते कहि कऽ छोड़ि दियौ। अब हुनका दिमाग में ई चीज क्लिक कऽ गेल छै, ओ फेर अहीँके कतहु पुछता हो, फेसबुक पर मे सेहो हम देखलियै की केना छै, तऽ आउ ने अहाँके बताबै छी। बस अपना सनके 2 गो 4 गो के आओर बना देबै तऽ 20 छियै 100 भऽ जेबै, ओ 100 2 गो 4 गो के बना देथिन तऽ 500, 500 से 1000 10,000 20,000 50,000, पतो नहि लगतै कि केना 5 आदमीसँ 5 लाख भऽ गेलै। तेनाहिते अहाँसँ 20 25 आदमी 50 आदमी अगर एतऽ चाहि देलियै तऽ एहि एरियामे 10,000 20,000 आदमी जुटेनाइ 1 सालके अन्दरमे कोनो बड़का बात नहि छै। एक बेर फेर हम सब आदमीके तहे दिलसँ स्वागत करै छी, और अतेक नीक कार्यक्रम नजफगढ़ टीम केलथि हुनका सेहो विशेष धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।